जय जगदम्बा, जय मिथिला। एकटा श्लोक छै एक, देवाधीनं जगत् सर्वं मन्त्राधीनस्थ देवता ते मन्त्रं ब्राह्मणाधीनं तस्य ब्राह्मण दैवतम। अर्थात देवताके अधीनमे जे छनि ने समस्त संसार, तृणसँ लऽ के ब्रह्म पर्यन्त सभटा देवताके अधीन छै। सब चीज पर देवताके सत्ता छनि, देवताके आधिपत्य छनि। तऽ कहल गेल छै देवाधीनं जगत सर्वम। जे किछु हमरा लोकनिके नजरिके सामनेमे दृष्ट होइए सभटा देवताके अधीन छनि आ सभ चीज जे छै क्षणभङ्गुर, अर्थात जे किछु नजरिके आगूमे अबैए ओ नष्टवान छै, अर्थात ओ नष्ट हेबे टा करतै। तृणसँ लऽ के खरसँ लऽ के ब्रह्म तकमे जे छै देवताके ओहि पर आधिपत्य छनि, देवतेके अधिकारमे छै। देवाधीनं जगत सर्वम मन्त्राधीनस्थ देवता, आओर मन्त्र जतेक छै ओकर अधीनस्थ देवता छथि। देवताके अधीनमे जगत छै, समस्त संसार छै, आओर ओ देवता लोकनि मन्त्रक अधीनमे छथिन, तऽ मन्त्राधीनस्थ देवता। आओर ते मन्त्रं ब्राह्मणाधीनं, ओ मन्त्र जे छै ओ ब्राह्मणके अधीनमे छनि, ओ मन्त्र ब्राह्मणक अधीनमे छनि। जे ब्राह्मण अपन कर्मके पकड़ने छथि, अपन कर्मपर अडिग छथि, अपन कर्मके पालन करै छथि, अपन धर्मके पालन करै छथि, ओ मन्त्र जे छै ओ ब्राह्मण अधीन, ब्राह्मणक अधीनमे छनि। कहै छथिन ते मन्त्रं ब्राह्मणाधीनं तस्मात् ब्राह्मण दैवतम। ओ ब्राह्मणक अधीनमे मन्त्र छनि, ताहि दुआरे ब्राह्मणके जे छै देवताके संज्ञा भेटलनि हँ, तस्य ब्राह्मण दैवतम, अर्थात ब्राह्मणक जे छै ताहि दुआरे ओ देवताके संज्ञा भेटलनि हँ। देवाधीनं जगत् सर्वं मन्त्राधीनस्थ देवता ते मन्त्रं ब्राह्मणाधीनं तस्य ब्राह्मण दैवतम। अर्थात ब्राह्मणके जे छै देवताके संज्ञा भेटलनि हँ। जे ब्राह्मण अपन नित्य कर्म करै छथि, जे अपन कर्म करै छथि, कहल गेल छै विप्रो वृक्षस्य मूलकानेत्र संध्या वेदो शाखा धर्म कर्माणि पत्रं तस्य यत्नतो मूल रक्षणीयम। अर्थात यत्नपूर्वक जे छै अपन जड़िके रक्षा करू। यदि कोनो वृक्षमे जड़ि यदि सुरक्षित नहि रहतै, जड़ि यदि स्वस्थ नहि रहतै, जड़ि यदि निरोग नहि रहतै, जड़ि यदि अहाँके विकारसँ युक्त नहि रहतै, विकारसँ रहित नहि रहतै, तऽ ओकर गाछ पात ठाढ़ि कोना रहतै। अर्थात ब्राह्मण अपन मूलके रक्षा करथि, संध्या वंदन करथि, गायत्री उपासना करथि, अपन धर्म कर्म करथि, जाहिपर जे छै हुनकर वृक्ष रूपी जे छै समस्त संसार, हुनकर समस्त परिवार, हुनकर समस्त कर्म धर्म जे छै ओहिमे लागल रहतनि आ ओहिसँ जे छै हुनका फलश्रुति हेतनि, फलक प्राप्ति हेतनि। आओर अपने यदि शुद्ध रहब, अपने यदि पवित्र रहब, तहन दोसरके आशीर्वादो देबै या दोसरके जे कोनो बात कहबनि ओ हुनका जे छै फलीभूत हेतनि। ताहि दुआरे कहल गेल छै अपने अहाँके जे पवित्र रहू, अपने सतमार्ग पर चलू, परोपकारक भावना राखू, जाहिसँ दोसरोके कल्याण होय या अपनो कल्याण हुए।